जंगल के राजा शेर सब दिन खाली इएह सुनैत अबै छी। जंगल के जानवर सब विचार केलकै से नहि, तब राजा के बदलक चाही। किछु राजनीति के स्थिति अपनो ओहिठाम के एहि प्रकार से, तऽ सब जानवर सब विचार केलकै कि केकरा राजा बनाबक चाही, सहमति होबाक चाही। सब मिल कऽ कहलकै शेर राजा अइ, लेकिन कहियो घुमि कऽ अबैया नहि ककरो देखऽ के लेल, कुछ सुधि नहि लैया। तऽ जंगलमे जे सबसँ बेसी दौड़ धूप करैया, बेसी चल फिर करैया, सबठाम पहुँचैया, ओकरा राजा बनाबक चाही। कहलकै ठीक है, सब आदमी सहमतिसँ बानरके राजा बना देलकै। आ बानर जे से राजा भऽ गेलै, अपन राजमहलमे आ ओ बैठल अइ। एकटा बकरी पहुँचलै एक दिन कि राजा साहेब, राजा साहेब, हमरा बच्चाके शेर पकड़ि कऽ रखने अइ, खा जेतै, जल्दी चलियौ। बानर कहलकै ठीक है, हम जाइ छी। बानर गेलै, देखलकै शेर बच्चाके पकड़ने गाछ पर चढ़ि गेलै, एहि डारि पर से ओहि डारि पर, ओहि डारि पर से ओहि डारि पर, एहि डारि पर से ओहि डारि पर, पूरा एकदम तेजीमे दौड़ रहल अइ। आब ई कनी काल बितलै तऽ बकरी कहै, राजा साहेब जल्दी जे है से जे करक है से करू, नहि तऽ शेर हमरा बच्चाके खा जेतै। तऽ ऊपर से बानर राजा कहि रहल अइ, हे आब तोरा बच्चाके खा जाओ आ चाहे रहि जाओ, ओ तऽ ओकरा भागके बात हौ। हमरा दौड़ऽमे आ हमरा मेहनतिमे अगर कतहु कमी है तब तू हमरा बता।